आइए छै 21 तारीख, तऽ अहाँ सबके कहने रहौं अरविंद सिंह के रात्रि में प्रोग्राम रखल गेल छै। आ साथ ही अखन हम जा रहल छी मंदिर पर, प्राण प्रतिष्ठा छै मैया रानी के, ताहि दुआरे अखन जल्दी से हम जा रहल छी मंदिर पर। बनल रहि के छै वीडियो में। किछे क्षण में मैया रानी अंदर प्रवेश हैत, आइ अपन जगह पर मैया रानी जात और भीड़ के संख्या अहाँ सब देखे सकै छी आइ कते छै। जय हो मैया पार्वती, गणेश और कार्तिक आइ अपन जगह पर विराजमान भऽ गेलखिन। और पुनः अहाँ सबके हवन में मिलै छी। आब किछे क्षण में हवन शुरू हैत। फ्री के जे मिलै छै ने कॉफी, तऽ देखियौ एकरा सबके। सात जन्मों के दुख कट जाएंगे, कट मुस्काएंगे, मोर नाचेंगे, पपी है आज दसों ये दिशाएं, जैसे शगुन मनाए राम आएंगे। मैया पार्वती का और बाबा महादेव का जोड़ी बना गेले हँ, देख रहल छी अहाँ सब। और हवन प्रारंभ भऽ रहल यऽ। ई हवन के सबके धुआं लगेबाक छै। मैया रानी के अखनका दृश्य देख लिअ, केहन लागि रहल यऽ। मैया रानी सब गोटा बेरावाली फूल चढ़ा रहल यऽ। सब गोटा अखन आरती कए कऽ सब मैया के फूल चढ़ा रहल छथिन। पहिलुक आरती आइ सब गोटा हमर चैनल के माध्यम से लऽ लिअ। मैया रानी के अखुनका दृश्य देखियौ, आरती भेलै और सब गोटा बेरावाली फूल चढ़ेलहुँ। मैया रानी कते कते नीक लागि रहल यऽ से देखियौ। मैया पार्वती के पहिलुक प्रसादी और पहिलुक आरती अहाँ सब एतै से मतलब प्रणाम। और इम्हर तैयारी भऽ रहल यऽ अरविंद सिंह ला। किछे क्षण में अरविंद सिंह के प्रोग्राम सेहो चालू हैत और अरविंद सिंह स्टेज पर पहुंच चुकल यऽ। वर्षा जी अपन माइक दिन। अरविंद सिंह सब गोटा के मन के बढ़ रहल यऽ धीरे धीरे। केहन लगैया अरविंद सिंह का प्रोग्राम, जरूर कमेंट करब अहाँ सब। ई गीत अहाँ सब हिनकर यूट्यूबो के माध्यम से सुनने हैं, हमरो चैनल के माध्यम से सुनू। हम एलहुँ हेँ तऽ नहि दुर्गा पूजामे कहियो, लेकिन अनुभव लागि रहल अइ जे अहाँ सब दुर्गा पूजामे जे भी कोनो कलाकार एतऽ अबैत हेता गदगद भऽ कऽ जाइत हेता। जरूर जरूर भए कऽ जाइ छै। एतेक ठंडा में अहाँ सब एतेक माहौल बना कऽ एतेक यूट्यूब चैनल मैथिली शिवम के तरफ से पार्वती मंदिर स्थापना के ढेर सारी शुभकामना। हम लोग मैथिल ब्लॉग वीडियो बनाते हैं। मैथिल ब्लॉग वीडियो देखबाक लेल यूट्यूब पर जाओ और सर्च करू मैथिल शिवम। टाटा और अंबानी, ले भैया, टाटा और अंबानी। और सबो सबका जोश जागि रहल यऽ। सुनियो एहि गीत के माध्यम से। की कहै छै। मायके सासुर हमर। ओना हम एकटा परचक्का सार संगे में रखै छी, रजिस्टर छै। मायके सासुर हमर, क्या बात है, पैघ लोक के अड्डा गे, भऽ गेल जिंदगी खट्टा गे, डूबि जेतै दुनिया बाबा नोरक धार में। बाबा हो बाबा, लिखला बाबा कि लिखला कपार में, कृपा तोरा सा बाबा ही उधार में। एगो ताली नहीं बजते। बाबा हो बाबा, लिखला कपार उधराए प्राण बाबा माया के जाल में। पूरे भार से ईमानदारी से ताली बजा दी से। बाबा हो बाबा, कहिया तू तुल रे मैया। गोविंद सिंह का सुनलहुँ, ठंडा लागि गेलै, कियाकि ठंडाके समय छै ने, ताहि दुआरे एलहुँ आगि तापि ली कनि। एहि ठंडीमे कथी छै सहारा, जरूर अहाँ सब कमेंट कए कऽ बताउ। तऽ संगीत सम्राट अरविंद सिंह बहुत नीक हमरा सबके सुनेलक हँ आइ आओर बहुत नीक हुनकर गीत लगल हमरा सबके। आजुक वीडियो एतै खत्म करै छी। पुनः अगला वीडियोमे हम मिलै छी अहाँ सबके।